खोताराम पिताजी के मेनाराम। मेनाराम। ओ मैडम, गजबे नाम छै एकर। अच्छा, अच्छा। हर महीने एबे करै छै। अच्छा, गाँव तऽ झजरिये भेलै। नहि, हमर गाम झजरी नहि भेल, गाम खोता गाम। गाम खोताराम। अरे जी, कोनो बात नहि, खोताराम गाम नीके छै। दुनू गोरा एके ठीम आ जमा। पढ़ै के लिए स्कूल मे। अहाँ एकर फी अहाँ जमा कए दियौ जमा पैसा। करू। ठीक छै। आ काल्हि अहाँ एकरा से लए लेब। ठीक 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 पटना। परसू खुना अहाँके बेटी के ए! लए लेबै। हम कम बुझै छियै, तू बेसी पढ़ल छी ना। हाँ हाँ तऽ तू नीकसँ पूछ ने रे। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै। केना की छै? सब चीज छै। एहिमे अखनी जे छै अभी जे- जमा करऽ पड़तै। हाँ, ठीक। 10 दूना 20 हजार टाका। 20,000। 10 दूना 20 हजार टाका एनसी जमा करऽ पड़तै। अच्छा, ठीक छै। हँ। फिर बाद मे? बाद मे जे छै ने, आब मानि लिअ जेना 4 लाख लगै छलै, अखनी तऽ 2,80,000 लगै छै। ठीक छै। 2,80,000। अखने कहबै जे 2.5 लाख। 2.5 लाख कहलकै। ऑफर मात्र छियै, ताहि दुआरे कहलियै ऑफर के पकड़ऽ पड़तै। ई फी जे जमा भए जेतै तऽ ऑफर पकड़ा जेतै। ऑफर छै पार्टनर। हम कुछो न बुझै छी, तू बात कर ना। अच्छा, 20,000। हमरा तऽ 25-25 हजार लै छियै अखनी, लेकिन लेकिन हम अहाँके- अहाँ दुइ गोरे के 20,000 लेबै। चलू, जमा करू। 10 दूना 20 हजार। जमा। ए, विलम्ब नहि करियौ, मैडम के बहुत और पार्टनर जगह जाय ले छै की। की दऽ दिए? से अपन बुझ ले। तऽ ठीके छै। अहाँ सब दुनू आदमी। अहाँ सब विश्वास राखू ने, हम ओहन आदमी फ्रॉड किसिम के नहि छियै आदमी, बुझलियै? राम पार्टनर, ठीक छै। एजेंट अहाँ ठीक छै। नाम पार्टनर। ने ओना मुंह कान से अहाँ नीचे बुझै छी। हँ, तऽ इएह ना बुझियौ ने। पैसा दियौ। पार्टनर। दे न तरे। ठीक छै। ऊपर आब ने दे रे। नहि नहि, पुरबऽ पड़तै ने। मेला देखे ले कनिया रहि गेल केरी। ए, बाकी गिन लिअ, 20,000 छै कि नहि, छै ने? ए मैडम, तोरा से बेसी पड़ल छै हमर पार्टनर। अच्छा, चलू ठीक छै। 10,000 अपने के नाम पर लिख देलियै, 10,000 अपने के नाम पर लिख देलियै। अपने एकरा से पैसा लऽ लेबै। ठीक, कोनो- ठीक दुनू छै। गोरा पार्टनर छियै। पार्टनर, काल्हि। अरे, घर टा अलग छै, घर दुनू के जरे रहै छै। हँ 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 हँ, ठीके छै। चल चल। तऽ ले ले अहाँ ठीक छै। सबके अपन देखियौ। आ रहले, हम शाम में फेर आबै छियै, कनि पासपोर्ट के 2 कॉपी अच्छा। आ मानि लिअ हाफ पासपोर्ट साइज के पासपोर्ट सब फोटो। बनल ये ने अहाँ सबके? हाँ हाँ, नहीं नहीं, कहाँ बनल? बनत ओकरे के जे पासपोर्ट है। ओ, आयल आयल छै, ठीक। तऽ उ उ हमरा फोटो कॉपी काल्हि चाही। हमरा आयल रहै। फोटो चाही। ठीक छै। उ सब चाही। शाम में हम एबै, मैडम तखनी नहि एतै। मैडम के तखनी चेहरा देखबै लए, एकरे नाम पर ने मानि लिअ सारा चीज होइ छै। आ ठीक हम छै। एबै तऽ लए जेबै, लिअ। चलू चलू चलू, फोन चलि एलै। लिअ। ठीक छै। ल। नमस्कार। ठीक। रे पार्टनर। हाँ। एगो गप पूछ ले बिसरि गेलियै रे। की? कहलियै कहाँ जे विदेश जेबो तऽ हम दुनू गोरा एके ठिना रहबो। एके जगह रहब की? से जाइत काल कहि देबै, हेतै ने? हेतै। कनि तू ओना टुकुर टुकुर ओ छोरी दिसन के ताकै छली रे, केहन आदमी छी, ओकरे देख के रुपया दए दै छी। ले पार्टनर, कहली देबऽ के लेल पैसा। ले बैठ। दुनू आदमी चलब ने विदेश? विदेश चलब, काम ओ करब। बाप बेकार है जो ले, कोनो बात नहीं, चलबै विदेश हवाइए जहाज पर, बाप जनम नहि कहियो चढ़ल छै, चढ़ि लेबै। एक एक घंटा में पहुंच जेबै सुई। ए ए ए, की भेलो हौ? अरे वाह! आँय? की कहूँ वाह! आ जाओ, आ जाओ। अरे बाप, की कहबो बाप, एकटा आदमी के देखली, दू आदमी के, एकटा महिला, एकटा पुरुष के। महिला ने, एकटा छोड़ा एगो छोड़ी छली। हाँ, मैडम रहे एकटा। हाँ, मैडम। हाँ बौआ, बाबू, बर्बाद भए गेली बाबू हम। की भेलो? एगो बाबू, की कहियो। 10,000 टका ठकि लेलको। तोरा? हाँ, केना की कहलकै, हमर बेटा एकटा विदेश में गेल छै, ओ टपारा खा रहल छै विदेश में। बाबू, तोरा मालूम छौ ने, सबके सबके कहने छियौ। आ हमर तऽ दिल दुखायल छलो, सब बात व्यवस्था करियौ ओकरा। ओ कहलकै "ए, तू फँसि गेलह ओकरो उद्धार कए देबह हम एहिठाम तऽ फोन कऽ देबै ने कल तऽ बढ़िआँ जगहमे पहुँचा देबह आ कहलियै कहलकै जे तू कते देने रहक तऽ हम कहलियै 3.5 लाख। कहलकै "हे तरीके हम 2,80,000मे पटबै छियै। तऽ हम छोटका बौआ रहै ने बाबू, ओकरा पठा दे। कहलियै ओकरे पठा दियौ, ओकरा सब चीज बना कऽ राख। कहलकै हेतै, ठीक छै, ओकर 2,80,000मे। ए, तऽ आइ ने देलह पैसा तऽ तुरन्ते हतार किया भए गेलै? की भेलै छै? एगो बाबू, हतार केना नहि हेबै? हमरा तऽ मन व्याकुल यऽ जे केना हमर बेटा तऽ ठीक जेतै, ई चलि जेतै हमर बेटा, छोटका बेटा, तऽ हमर घर परिवार सब सुधर, आनन्द भऽ जेतै, सुधरि जेतै। ए, सुने, हमरा के दुनू पार्टनर पैसा देलिए। देली बाबू, बाबू। दुनू पार्टनर देलिए। अखनिए देलिए तऽ तुरन्ते ओकरा 10 दिन, महीना दिन देखबै तब ने। 10 दिन देखने की हेलो है? भैया, हमर पौर के 50,000 लए कऽ ओ छोड़ी सुचि भागि गेलै, गेलै, अखन तक नहि चंदो चका। बुझलकै। पार्टनर। बाबे हमरा कहलकै। बर्बाद। ओकरा ताकी भैया, नहि तऽ डूबि जेबही। बुढ़िया सब हमरा गोरा। लड़ाई करे चले बौआ, ए सुशील बाबू चले ले संजोग से हमरा दू गोरे कहले, कते लड़ाई कर छी तोर के दू बुढ़बा बुढ़िया। हम कहली बुआ, एना एना बात। कहलकै हो बाबू, के छले, केहन छले ओकरा? हमरा लग छै ने, ओकर फोटो छै, फोटो छै, अकाउंट नंबर छै। अकाउंट नंबर हमरा कते अकाउंट नंबर? ठकि लेने छै। लेकिन नंबर देने छै बाबू, हमर फोन कर दे। चेक, चेक, चेक। ए बाबा रे, पार्टनर, फोन कर पार्टनर, दे। चेक। अपना पार्टनर ला फोन हाँ, कर। एक नंबर बोल। ले। ला, हेलो, ले पार्टनर, अरे अकाउंट नंबर चेक करी दे रे। हमरा पार्टनर से एगो 50,000। लड़की एजेंट 50,000 रुपया ठेक लेलकै। अकाउंट चेक कर दे रे। 50,000 केना भेलै? ओकर 50 टा नहि ए भेलै। चुप ना, कर कर अकाउंट के कनी बता दे रे। 27394692। अरे बाप गो, ई तो फर्जी अकाउंट छिया। अरे बाप, ए, ए, रुक ने। ए, एगो फोन बर्बाद भए गेलियै बाबू, बर्बाद भए गेलियै। बाबा, बैठ ना। एगो फोन नंबर और हमरा देना छै, रुक तो। पार्टनर लगा लगा पार्टनर। 98 2674600 6। हेलो, नंबर उपलब्ध नहीं छै गो बाबू। न मोबाइल नंबर। की करबै बाबू, हमरा पारे पूरा जाइ छै तऽ ऋण हमरा कर्जा उठा कऽ याद नहि छलै, पैसा छै। ए पार्टनर जुगाड़। चल ना अपना। फोटो, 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 फोटो आइए, देखो ना पार्टनर के फोटो। फोटो यहाँ, यहाँ फोटो छियै ना? हाँ, यहाँ फोटो, यहाँ फोटो छियै ना? पार्टनर। अगरे। कहाँ तक गेल हेतै? चलो, चलो। आप पकड़ेता है ओते तो बस अड्डा छै, उ तो बैठ के निकल गेलै तऽ ठग के उपास रहै छै। ठग तऽ भाग जाइ छै, ठग उपास पड़ै छै। बच्छा बेचने छलै, ओहो टाका से। एकटा बच्छा बेच कऽ, दूटा बच्छा बेचने छलै, ओकरे ओहिमे राखने छलै पैसा, ओ पैसा लए कऽ चलि गेलै आपस। चल ने, थाना में फोटो जाके केस करबे। चल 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 चल। नमस्कार दर्शक महानुभाव से हम आग्रह करब जे टायवला, कारवला और हाई फाई करैवला, जकरा नहि जानै छियै, नहि पहचानै छियै। आ कोट पैंट वाला सेहो। आ ई कोट पैंट वाला, जकरा नहि जानै छियै, चाहे कुछो ड्रेस लगा कऽ आबै, नहि जानै छियै तऽ ओकरा एजेंट नहि मानबै। जकरा जानै छियै, समझै छियै, गामक जे बुजुर्ग आदमी छै, हुनकासँ बुझि समझि कऽ ककरो रुपैआ देबै। नहि तऽ जहिना अखन हमरा सबके ने जान छलै, ने पहचान छलै, 2 मिनटमे कते मीठ मीठ गप कहि कऽ पूरा गामेके सभक रुपैआ लूटि कऽ ओ चलि गेलै। ने मोबाइल नंबर सही छै, ने अकाउंट नंबर सही छै। एनामे तऽ लोक कोशिश करै छै जे हम गाय बेच कऽ, भैंस बेच कऽ अपना बेटाके, अपना धियापुताके हम बाहर पठाबी, विदेश कमेतै, घरके उन्नति हेतै। उन्नति एहिसँ पहिनहिए बर्बाद होइ छै। एहि दुआरे सब गोरेसँ हम विनती करै छी जे एहि एजेंट सबसँ सतर्क रहब। जे सही पहचान यऽ तकरे साथ सही बात कए कऽ विदेश भेजब। और बात रहल कि जकरा भी एहन बात हुए तऽ मेन पावर से डायरेक्ट बात व्यवस्था कऽ कऽ पूरा हकीकत बात की छै सबटा बुझि सुझि कऽ अहाँ सब एहिमे संलग्न हेबै और मेन मेन पावर से जुड़ल रहबै तऽ अहाँ कहियो डूबबै नहि। और हाँ, हमरा जोगा नीक नीक देख कऽ, सुंदर देख कऽ नहि पछाड़ी पछाड़ी लागि जायब आ घुरिया घुरिया कऽ पैसा देब। नमस्कार। नमस्कार।